अपने मिथिला टीवी के दर्शक के अपने आप पहले परिचय दियो तऽ। हमर नाम भेल क्षितिज मिश्रा और हम पालम में नई विजय एन्क्लेव में रहै छी। अपने ये जे मैथिली के गीत गबै छियै से ई अपने के विरासत में भेटल ये या एकरा सीख के लेलियै? ई सीख के लेलियै। अपने कतौ से सीखलियै एकरा? हम शास्त्रीय संगीत अखन सीखै छियै और हम अखन श्री पंडित मिथिलेश सिंह जी के शागिर्द में छी। तऽ अपने जे ई विद्यापति के जे गीत गबै छियै या मैथिली के जे कोनो गीत गबै छियै तऽ अपनेके चूँकि उम्र कम ये तऽ हुनकर ओहि ओहि गीतके जे शब्द छै ओहि शब्दके अर्थ सेहो बुझि कऽ गबै छियै या लयमय भऽ कऽ गाबि दै छियै? कनि मनि बुझै छियै, बेसी तऽ नहि, हँ, कनि मनि हम बुझै छियै। तऽ अपनेके जे ई सरस्वती जे अपनेके गलामे छथि तकरा अपने की कैरियर बनाबऽ चाहै छियै कि अपने कैरियर बनाबऽ चाहै छियै? तऽ अपनेके परिवारके लोग अपनेके सहयोग करै छथि? जी बिल्कुल, पूरा। किया तऽ आइ केओ सब केओ चाहै छै जे हमर बेटा डॉक्टर बने, इंजीनियर बने, क्रिकेटर बने। अपने संगीतके क्षेत्रमे आगाँ बढ़ि रहल छियै तऽ अपनेके पारिवारिक सहयोग कतेक भेटैए? हमरा घरमे सब हमर माता पिता, हमर चाचा चाची, मामा मामी, नाना नानी, दादा दादी सब हमरा सहयोग करै छथिन। और अपनेके गीत गाबऽ कालमे सबसँ नीक गीत कोन कोन लगैए? कोन गीत गाबऽ अपनेके सबसँ बेसी मोनसँ गबै छियै? मैथिली। मैथिलीमे कोन गीत? विद्यापतिके कए रङ्गके गीत छै। कनि फास्ट टाइप। फास्ट टाइपके गीत जे छै से गबै छियै। अपने फिल्मियो गीत गेलियै कहियो? जी। फिल्मी गीत गेलियै? तऽ अपने फिल्मी गीत जे गबै छियै से कतऽ, कोनो मंचसँ या कोनो स्कूलमे या कॉलेजके माध्यमसँ? स्कूलोमे गेने छियै और एक दूटा मंच हमरा भेटल अछि फिल्मी सॉन्गके लेल। ओहोमे हम गेल छी। आइ मैथिलीके गीत गाबि कऽ एहि मंचसँ अपनेके केहन लागि रहल अइ? हम बहुत गर्वान्वित महसूस करै छियै तऽ अपने के फेरसँ धन्यवाद जे अपने तटस्थ छी। आउ आब अपने लोकनि के अखिल भारतीय मिथिला संघक दशा आ दिशा सँ रूबरू करबैत छी। अपने सब जोरदार कोपरी से स्वागत करो श्री हरिवंश। संगहि हमरा सभक बीच बिहार विधान परिषद के कार्यकारी सभापति श्री हारून रशीद उपस्थित छथि। ई अद्भुत संयोग अछि कि जतय श्री हरिवंश अपन पत्रकारिता, अपन लेखनी के लेल प्रसिद्ध छलाह छथि, वही तरह हारून रशीद जी भी अपना शुरुआती छात्र जीवन में संघर्ष पथ नामक पत्रिका के प्रकाशन के लिए प्रसिद्ध छलाह और ई पत्रिका 1974 ईस्वी के छात्र आंदोलन के एक तरह से कहि सकै छी कि मुख्य पत्र छल। सुपौल, सहरसा, मधेपुरा, पूर्णिया, कटिहार, अररिया सब जिला में हारून रशीद जी के सक्रियता हुनक पहचान बनल। हम फेर से निवेदन करब हमर सभक स्वागताध्यक्ष श्री प्रभात झा जी से और संस्था का अध्यक्ष श्री विजयचंद्र झा जी से श्री हारून रशीद जी के स्वागत करे आवे। श्री अमरनाथ झा जी ये फरीदाबाद से आयल छथि, अखिल भारतीय मिथिला संघक सचिव छथि। संगहि घूरन झा जी सेहो सचिव छथि अखिल भारतीय मिथिला संघ में। दुनू गोटे से निवेदन जे मंच पर आइ श्री राम लखन राम रमन, श्री राम लखन राम रमन के स्वागत कयल जाय। राम लखन राम रमन बिहार विधान परिषद के सदस्य छथि। बहुत दिन तक बिहार में सक्रिय राजनीति में रहल छथि। संगहि हिनक लिखल पोथी, कविता सेहो बहुत लोकप्रिय रहल अछि। सामने देखिए, आप भी लगा लीजिए हाथ। सर इधर देखिए, सामने देखिए। यस, ठीक है सर। हम सब जेना अपने सब जान अभी साथ में खड़े हो जाइए, थोड़ा पीछे हो जाइए। लोकार्पण और ये 51 वर्ष में बहुत उतार चढ़ाव विजय जी देखला, उनका टीम देखा। आई एहि अवसर पर हमर कनिक मात्र निवेदन पर भारत के उच्च सदन के उपसभापति माननीय हरवंश जी एक मुख्य अतिथि के रूप में एला, हम हुनकर बहुत बहुत स्वागत करै छियै। हरवंश जी अहाँके देखऽ में छोट लगै छथि, लेकिन भारत में हुनकर कलम के अतेक ऊंचाई छनि कि जकरा बारे में जे लिख दै छथिन वो सच के बात होइ छै और कलम के एहिसँ पैघ धरि भारत में सच कोइ नहि। हमर उनकर संबंध जहिया हम स्वदेश में रही और वो प्रभात खबर में तहिए से हमर वर्षों के संबंध है। एहि नाते कनिक आग्रह करियै, ओ आइ एहिठाम मुख्य अतिथि के रूप में छथि, हम हुनकर स्वागत करै छी। माननीय हारून रशीद जी बिहार विधान परिषद के कार्यकारी अध्यक्ष छथि। हमरा विजय जी कहलथि कि एहि बेर ओ आबि रहल छथि। हम प्रत्येक मिथिला संघ के सदस्य की ओर से हुनकर हार्दिक स्वागत दिल्ली में कर रहल छी। माननीय राम लखन जी, चेतना समिति के माननीय विवेकानंद जी, उमेश जी, आदरणीय विनय मलिक जी, अहिना हमरा मधुबनी से एमएलसी छथि और हमर सबके मित्र छथि आदरणीय सुमन जी। और एहि सब कार्यक्रम के पाछा सदैव जिनकर साधना लागल छनि, कोनो काज के पाछा एकटा व्यक्ति के साधना लागऽ पड़ै छै, तपस्या करऽ पड़ै छै। अखिल भारतीय मिथिला संघ के एहन विभूति माननीय विजय चंद्र झा जी, हम हुनको एहि अवसर पर स्वागत करै। दू तीन टा बात कहि कऽ हम अपन बात समाप्त करब, कियाकि हमरा हरवंश जी के काका काली के समारोह में जाए छै। एहि कार्यक्रम के लेल अपन सब कार्यक्रम बदलखिन। जहिया हम पुनौरा धाम के गप करैत रही नीतीश जी से, उस समय पर हरवंश जी उनके बगल से ही बैठे हुए थे। और आई हमरा खुशी है कि पिछला साल काल कटोला में नीतीश जी आए रहे, आइ रात में फिर हम उनका सब भेंट करऽ जा रहा छी। और अहाँ सबके सुनकर हर्ष है कि जे 48 करोड़ रुपया बिहार सरकार कहने रहे मां जानकी के जन्म स्थान के जीर्णोद्धार के लिए, ओहि के पैसा अलॉट भ गेलै और ओकर टेंडर ई सब काज शुरू भ गेलै। हम दोसर काज करऽ जा रहल छी। अयोध्या से राम जानकी एक्सप्रेस के शुरुआत के लिए हम पीयूष गोयल से बातचीत कऽ लेने छी और उनका निवेदन के लिए है कि अगर भगवान राम के चरण में को जाए तो उत्तर से गाड़ी पर बैसा और सोझे सीतामढ़ी पहुंचा, राम जानकी एक्सप्रेस भारत सरकार के शुरू करल चाहिए। एना बहुत चीज छियै। हम अहाँ सबसे एकटा निवेदन करब जे आंदोलन चलाबऽ के अहाँ सबके सब जगह, और वो आंदोलन छियै जे विजय बाबू चलबै छै कि अपन गाम नहि बिसरू। ई आंदोलन छियै। अहाँ दिल्ली रहू, कलकत्ता रहू, मेरठ रहू, मुरादाबाद रहू, मुंबई रहू, चेन्नई रहू, जतऽ रहू ततऽ रहू, लेकिन अपन गाम नहि बिसरू। गाम बिसरि जायत तऽ बच्चा सब नहि अहाँके माफ करत। एकटा संगी छथि हमरा भेटलथि, ओ हमरा कहलथि कि हमर 3टा बच्चा छियै, हम ओतऽ विदेशमे रहै छी, हम अपना भाईमे असगरे छी। तऽ हुनका कहलियनि ई विदेश सब तऽ झा मिश्रा लिखबे नहि करत, अहाँ अपना कुल खानदान के आब अंतिम चिराग छी, कोन काज केलहुँ अहाँ? अहाँके घर के भगवती के निपत, अहाँ घर के धर्मराज के निपत? हम सब एहन अभागा नहीं बनी, अपना गाम के नहीं बिसरी। ई आंदोलन अगर अहाँ पूरा देश में चला देबै तो जय मिथिला के द्वार पर, जय मिथिला के दलान पर दिया नहीं जरै छै, ओहिठाम दिया जरऽ लगतै। और एहि लए कऽ हमसब गाम से बाहर निकलल छी, एहि लए नहि निकलल छी कि गाम के दिया बुझा दियौ और बम्बई में दिया जरा दियौ, एहि लेल नहि निकलल छी। इएह निवेदन सहित सब महानुभाव के हम स्वागत करै छी। जय हिंद, जय मैथिली, जय मिथिला। अपने लोकनि के नमस्कार। मिथिला संघ की इस गौरवमयी संस्था और इस कार्यक्रम की अध्यक्षता कर रहे हैं हमारे आदरणीय विजय चंद्र झा जी, राज्यसभा के माननीय सांसद, प्रखर वक्ता और बहुत हमारे पुराने मित्र माननीय प्रभात झा जी, बिहार विधान परिषद के कार्यकारी सभापति माननीय श्री हारून रशीद जी, माननीय राम लखन राम रमण जी, श्री विवेकानंद झा जी अध्यक्ष चेतना समिति, श्री उमेश मिश्र जी सचिव चेतना समिति, वीरेंद्र मलिक जी जाने माने साहित्यकार, माननीय सुमन कुमार महासेठ जी और इस कार्यक्रम में उपस्थित मिथिला प्रेमी भाइयों और बहनों, मैं अपनी बात कहूं इसके पहले कुछ खुद के अनुभव जिसने यह एहसास कराया कि धरती पर मिथिला क्यों अनूठी है, उसकी संस्कृति क्यों अनूठी है, बहुत संक्षेप में कहना चाहूंगा। सबसे पहले यही ठाव उपस्थित अपने लोगों के हमारा नमस्कार पुनः। मैं द्वाब की धरती का हूं, गंगा और जमुना के, गंगा और सरयू के किनारे का, बीच का, दियारा का, जहां जयप्रकाश जी का जन्म हुआ। गंगा मेरी बड़ी प्रिय नदी है। बचपन को गंगा जिस रूप में स्मृति में बचपन से बैठी हुई है, मैं आपको कह नहीं सकता, वह जीवन का हिस्सा है और कई बार शब्द अपर्याप्त होते हैं। पर उस गंगा को जो हमने बचपन में देखा, दुर्भाग्य से भारत की नदियां आज उस स्वरूप में नहीं है। उस गंगा को जाना और समझा विद्यापति जी की गीत से। उस गंगा की संस्कृति को, उसके महत्व को मेरी ननिहाल मिथिला में है, तो जो सुना उस वक्त बहुत मुझे सही ढंग से उच्चारण में याद नहीं हो सका, लेकिन वो भाव मैं आपसे कहना चाहता हूं। जब मैं बिहार आता तो मुझे उस स्मृति में बातें आई। बड़ सुख सागर पावल तुव तीरे छाड़े निकट नयन नीरे, एक अपराध क्षमा मोर जानी। कैसे पैर नदी में रखते हैं तो क्षमा मांगते हैं। यह ऊंचाई, यह भाव की गहराई और गंगा को उस ढंग से समझने की वह दृष्टि आज समाज के पास नहीं है। इसलिए नदियां खत्म हो रही, पर्यावरण पर संकट है। और आज दुनिया के सबसे जाने माने जो वैज्ञानिक स्टीफन हॉकिंग, जिनको हम कहते हैं कि आज के समय के वो आइंस्टीन थे, जो गुजरते हैं तो कहते हैं कि पॉल्यूशन से दुनिया को बड़ा गहरा खतरा, पॉल्यूशन से और इकोलॉजी डिसास्टर से दुनिया को बड़ा खतरा है। पर्यावरण को बचाइए, नदियों को बचाइए। तो दृष्टि विद्यापति जी कितने पहले की नदियों को समझ ली, बल्कि दुनिया और समाज आगे कैसे चल चल सके, वैल्यूज क्या है, उनको जानने के लिए जरूरत है कि आप अपनी धरती पर आए, जाने उस धरती पर जिसके बारे में जब मैं युवा हो रहा था सुना, पग पग पोखर माछ मखान सरसगोल मुस्की मुख पान, विद्या वैभव शांति प्रतीक जनक नगर की मिथिला थी। पहिला तऽ ई जे हमरा सबके मनोबल बढ़बै छथि, हौसला बढ़बै छथि, चाहे तनसँ, मनसँ, धनसँ, तैँ हमसभ आलोक झा जीके बहुत बहुत धन्यवाद दै छियनि आओर आशा रखै छी जे हिनकर सहयोग आ संगठनके भेटैत रहतै। श्रीमान, आइ 51 वर्षसँ अपने अनवरत मैथिलके सेवा कऽ रहल छियै, तऽ आइ अपनेके केहन लागि रहल है? हमरा तऽ बड़ा खुशी भऽ रहल है, लेकिन दुखियो ओतबे छी जतबे खुशी छी। अपने दुखी कोन वास्ते छियै? दुखी एहि बातसँ छी जे हमरा सभक सपना छलए जे हम मैथिल सब एहिठाम एक सूत्रमे बान्हि कऽ रहब, से आइ किछु ऑर्गेनाइजेशन डेली बनि बनि कऽ हमसभ दिल्लीमे अपनाके कमजोर कऽ रहल छी। हमरा सबके ई आब दिल्लीवला बुझि रहल है जे ई पर्चा, पोस्टर आ बैनर टाँगऽवला लोकसभ रहि गेल। हम ताहि दुआरे दुखी छी, कारण जे ऑर्गेनाइज कोनो संगठनके जे सबलता भेटै छै से लोकसँ भेटै छै, आ हमसभ आपसमे बिखरल जाइ छी। ताहि दुआरे अत्यधिक कष्टमे छी, अत्यधिक दुखी छी जे 51 साल हम अपन जीवनके बर्बाद केलहुँ। नहि हमरा कोनो, नहि हम साहित्यकार छी, नहि कलाकार छी, नहि लेखक छी, नहि कोनो राजनीतिक ई आकांक्षा अछि। जहिया हमरा टिकट भेटैत रहए तहिया हम इलेक्शन नहि लड़लहुँ जे मिथिलाके हम सेवा करब। लेकिन जाहि तरहसँ आइ किछु महत्वाकांक्षी जे पाइके बल पर समाजके तितर बितर कऽ रहल छै, ओहि लए हम दुखी छी। लेकिन अपने जे काज केलिए ओ तऽ इतिहासमे लिखऽ योग्य अइ जे दिल्लीमे 600सँ बेसी संस्था रजिस्टर्ड भऽ चुकल छथि मैथिलके, लेकिन एकोटा संस्था अपने सनक काज नहि केला जे एहि संस्थाके जे संस्थापक छलथि भोगेन्द्र झा, हुनका अपने जीवैत रखलियनि, जीवंत बना देलियनि। एकर एहन एहन काज तऽ आर कोनो संस्था नहि कऽ रहल छथि। तखन अपनेके नाम तऽ इतिहास अपने याद राखत। अपने दुखी किया कऽ रहल छी? नहि हमरा इतिहासक चिंता अछि, नहि कहियो पब्लिसिटी लेबऽ चाहलहुँ। हमरा एतना भोगेन्द्र झा नहि, जे बाबू साहेब चौधरी 1950मे एकर स्थापना केने रहथिन, हुनको लोक बिसरि गेल छलनि हेँ, आओर ओहू लोकके हमसभ जीवन्त रखलियै। आइ हमरा एहि समाजसँ दुखी छी जे नहि हमसभ चन्दा मांगऽ लए जाइ छियै, नहि चुटकी मांगऽ लए जाइ छियै 51 वर्षसँ, आ ओकर बावजूद सब चन्दा दै छै लोकके। हमरा सबके मने जे हमरा प्रतिए मैथिलके छै, हम किछु कहने छलियै जे हमरा पर जे कुठाराघात हमरा पर जाय। आइ जे बहिन बेटीके हम इकट्ठा करऽ कोशिश कऽ रहल छी, हमर बहिनियो बेटी इकट्ठा होबऽ लए नहि चाहि रहल छै, लेकिन तैयो हमहूँ किछु संग हुनका इकट्ठा कऽ कऽ छोड़ब, लेकिन ओहूमे लोक सेंध लगा दै छै, ओहूमे किछु कऽ दै छै। हमर कहब अइ जे भोगेन्द्र जी जे जाहि इच्छासँ मिथिला संघके स्थापना केने रहथिन, ओकरा हमरा लोकनि डैमेज कऽ रहल छियै। एहिके जन्मे भेल रहै मिथिलाञ्चलक सर्वांगीण विकासके लेल। कहू, अपनेके नहि ज्ञात हैत, अहाँ सब नव एलहुँ हेँ, एहिठाम दू चारिटा पुरान बैसल छथि सर्वनारायण मिश्र। 35,000 राशन कार्ड, जखन दिल्लीमे राशन कार्डके अहमियत रहै, ओहि समयमे हमसब बनेने रहियै, आओर ओकरा निःशुल्क एक गोटा केओ पाइ खाके कोशिश केलक, संगठनसँ हमसब प्रथम प्राथमिक सदस्यतासँ निकालि देलियै। आ तखन आब जे हम देख रहल छियै से हमरा एहिसँ की कहू, हम इतिहास ओतऽ इतिहासकार जनता जे की लिखता। गारि जरूर भेट रहल है हमरा, काल्हिओ खन गारि भेटल है, एकटा हमर महिला गारि गरियलनि हेँ। तऽ ओ सब अपन अलग अलग बात छै, हमरा तकर चिन्ता नहि। हमर जे गुरुदेव भोगेन्द्र झा जी रहथि, ओ पहिले कहने रहथि जे जएह करतै तकरे केओ किछु कहतै। तऽ से हमरा अजमायल छी, हमरा बन्द कमरामे ओ ट्रेनिंग देने छथि, सिखाबै छलाह हमरा, तैँ हम ओहि गुरुदेवके प्रणाम करै छियनि। आओर हमरा इतिहासक चिन्ता नहि अछि, पब्लिसिटीक चिन्ता नहि अछि। हमरा जतेक शक्ति भऽ सकल से हमसभ बाबू कऽ रहल छी, आओर जीवन जाबे तक साँस रहत ताबे तक, चाहे संगठनके अध्यक्ष रही या नहि रही, हम करैत रहब। अध्यक्ष तऽ हम 4 सालसँ भेलहुँ हेँ, हम तऽ ज्वाइंट सेक्रेटरी, सेक्रेटरी, महासचिव भऽ कऽ कार्यक्रम अपनाके खुश बुझै छी। आब अपने के मिथिला संघ के लेल कोनो एकटा एहन लक्ष्य अइ मोनमे जे एकटा मने पूरा करऽ चाहै छियै? लक्ष्य अहाँ स्मारिका लेल लक्ष्य हमर बड़का, जाबे तक प्राथमिक शिक्षामे ओकर पढ़ाइ शुरू नहि हेतै, जाबे तक कॉलेज जे यूनिवर्सिटीमे पढ़ाइ शुरू नहि हेतै, जाबे तक केना छियै मिथिलाञ्चलके औद्योगिक विकास नहि हेतै, जाबे तक मिथिलाञ्चलक सांस्कृतिक विकास नहि हेतै, ताबे तक अखिल भारतीय मिथिला संघ लड़ैत रहतै। हमरा सबके मुख्य लक्ष्य एखन अछि जे 6टा हमसब मांग मंगने रहियै पहिलका साल, जे विद्यापति बाबा डीह, लक्ष्मीनाथ गोसाइँक डीह, मनन भारती डीह, उच्चैठ भगवतीके आ विद्यापति डीहके। जाबे तक हमरा सबके 2टा हमर मांग पूरा भेल, ओहिमे हमही टा नहि छी, सब बहुत लोक छै केनहार, लेकिन हमरा पुनराधाम माँ जानकीके जाहि प्रकारसँ हमर पूर्ण जीर्णोद्धार भऽ रहल है, तहिना हम चाहै छी उच्चैठ भगवतीके जीर्णोद्धार होइ। हवाई अड्डा अहाँके काल्हिखन उद्घाटन भऽ रहल है, आओर ओहिमे बहुत जल्दी अहाँके सोम हर सोमवारके शुरुआत हेतै, तऽ टिकट भेटतै तऽ ओहो तऽ इहो बड़का लक्ष्य अछि जे पूर्णियोमे एकटा हवाई अड्डा बनै। एहि 2टा हमरा सबके लक्ष्य अछि, आओर सबसँ बड़का लक्ष्य अछि जे सहरसा सुपौलमे मेडिकलके स्थापना होइ आओर अतिशीघ्र काज करै, ई हमरा सबके। दिल्लीमे जे छोट छोट संस्था सब अलग अलग क्षेत्रमे बना कऽ चलबै छथि, जे विद्यापति पर्व समारोह मनबै छथि, सरस्वती पूजा करै छथि, आर जे कोनो कोनो काज करै छथि, हुनका सबसँ जहन हमसब ई सवाल पूछै छियनि जे अहाँ सबके कोनो ई कखनो विचार बनल जे सब संस्था एक बनि जाय, तऽ सब केओ सबसँ पैघ संस्था अपनेके नाम लै छथि, आर सब केओ ई कहै छथि इच्छा तऽ अइ, प्रयास तऽ करै छियै, लेकिन सफल नहि भऽ रहल छी। तऽ की अपने एहिपर कखनो विचार करबै? अपनेके नहि ज्ञात अइ, गांधी प्रतिष्ठानमे सब ऑर्गेनाइजेशन ला कऽ हम बजेने रहियै, आओर हुनका सबसँ आग्रह केने रहियनि हम जे अहाँ सब सब गोटा एक भऽ कऽ रहू, आओर ठीक छै क्षेत्रमे अहाँ सब छी, लेकिन एकटा काज लऽ कऽ चलू। अहाँ सब विभिन्न विभिन्न नामसँ विद्यापतिएटा मिथिलामे नहि भेल छथिन, सब गोटा करू, हमरा कोनो आपत्ति नहि, लेकिन जहन जनरल मांग मिथिलाञ्चलके बला छै तऽ हमसब एक होइ। से हम तऽ यदि हुनका अहाँके हम खुला मंचसँ कहि रहल छी, जँ हुनका सबके ई कष्ट होइन जे हमरा रहलासँ नहि होइ छै, तऽ हम 1 मिनटमे रिजाइन दऽ कऽ हम अलग भऽ जायब, ओ सब एक भऽ कऽ चलाबत। हमरा सबसँ बड़का खुशी ओहीमे हैत जे सर सब एक भऽ जेतै। जँ सब एक भऽ जाइ छै तऽ एकर की दूरगामी परिणाम भऽ सकै छै, केना लाभान्वित केना भऽ सकै छै? आब तऽ जखन ओ सब इकट्ठा भऽ जेतै हुनकासँ पुछबै नहि, ई तऽ हम हम तऽ ई नहि कहि सकै छी। ओ सब जे हमर भावी नेता सब छथि, जे भावी लोक सब छथि, जे करता, हुनका सबके की लक्ष्य छै, हम अहाँके नांगट भाषामे कहि रहल छी। जी। ककरो कोनो लक्ष्य नहि छनि। एखन नगर निगम चुनाव छै, विधायक चुनाव छै, ई किछु पाइ भऽ गेलैए। आइ हमर खेत जोतल कोरल समाहल खेत हमर अछि, ओहि खेतमे ओसभ ओसभ धान काटि रहल छथि, फसल काटि रहल छथि। हमरा नहि फसल कटबाक अछि। हमर धन्यवाद दै छी हम अपना परिवारके जे हमरा खातिर हमर पत्नी कुर्बान भऽ गेली, छोड़ि कऽ चलि गेली। धन्यवाद दै छी अपना हम पुत्रके जे हमरा खातिर केओ कहि देलकै जे बेटाके प्रोजेक्ट करै छथि, दिल्ली छोड़ि कऽ चलि गेली, उत्तर प्रदेश चलि गेल हमर बेटा। हम ओहि परिवारके धन्यवाद दै छियै जे हमरा जीवन भरि कष्ट देलियै आ हमरा कहियो बाधक नहि बनल। हम ओहि परिवारके कष्ट दै छियै आ जे लोकसभ अहाँके ई कहि रहल छथि हमरा सबके, हुनका हमरा बही दरी उठाबऽमे रखी आइ, लेकिन हमसभ रास्ता देखेबनि जे कोना काज होइ छै। सिर्फ चन्दा, हम ओहि नेताके की दोख देबै? हम ओहि चन्दा नेता चन्दा देनिहारके दोख दै छियै। ओ चन्दा देनिहार किया नहि पूछै छै जे अहाँ सब की केलहुँ सालमे? आइ अखिल भारतीय मिथिला संघ 3टा पुस्तक निकाललकैए, पत्रिका निकालि रहल छै, पुनौरा धाम केलकैए, हवाई अड्डा केलकैए, बड़ी रेल लाइन केलकैए, बड़ी रेल सबसँ पहिले जयंती जनता ट्रेन देलकै जे भोगेन झाके मांग रहनि जे जाबे तक पहिले जयनगर समस्तीपुर बड़ी रेल लाइन नहि हेतै ताबे तक मुजफ्फरपुरके नहि हेबाक चाही, लेकिन भेलै। भोगेन जी अपन रातिमे भरि राति कहै छै बड़ी रेल लाइन लए पार्लियामेंटमे 12 बजे राति तक बैसल रहलनि धरना पर अन्दर पार्लियामेंटमे, हमसभ गोलम्बर पर बैसल रहलहुँ। तखन भोगेन जीके नरसिम्हा राव जी चिट्ठी टाइप कऽ कऽ देलखिन। ओ चिट्ठी टाइप कऽ कऽ नहि लेलखिन, हाथसँ लिख कऽ दिअ जे ओ लाइन बनबे करतै, नहि खतम हेतै। तखन ओ जहन हाथसँ लिख कऽ देलखिन तऽ विद्याचंद शुक्ल लऽ कऽ हमरा सब लगमे अयला जे अहाँ सबके मांग मानि लेल गेल, अहाँ सब धरना उठाउ। 12 बजे राति, इएह नवम्बर दिसंबर छियै जे हमसब सर्दीमे ठिठुर कऽ हमसब केलहुँ। की देलक हमरा सबके मिथिलाञ्चल? हो ने 242 यूनिट हमरा पत्नीके ब्लड चढ़लनि, 1 मिनट मैथिल ब्लड नहि देलक हमरा। हम नहि मंगलियै ककरोसँ। की देलक हमरा? हमरा अपन जे पत्नीके हमरा जे नीक गायिका तनिका कुंठित कऽ देलकनि, घरि कऽ महालंकर नहि अयलनि। हमर बेटा छलै, बेटाके कुंठित नहि। अब एहिसँ बेसी कुर्बानी हम की कऽ सकै छी? बिल्कुल। अंतिम सवाल सर, अखन मैथिली के जे छै से सीबीएसई कहि रहल है कि जे यदि हमरा छात्र भेटत तऽ हम एकर पाठ्यक्रम में लागू करब। अपने के उम्मीद बुझाइए जे मैथिल सबसँ जे संभ्रांत मैथिल छथि ओ अपना बच्चा के मैथिली पढ़बऽ? धन्यवाद। आब अपने सब मुरझाय लागल छी, तैं लऽ चलै छी भनसाघर, जतय अपने खा तऽ नहि सकब मुदा अल्पाहार के बजाय अल्प विराम जरूर लऽ सकैत छी।